नेपालमे किछु महिनासँ राजनीतिक उथल पुथल मचल अछि। ओना नेपालमे बहुतो बेर आन्दोलन भेल अछि जे प्रत्येक आन्दोलन अग्रगामी होइत छल, मुदा किछु महिनासँ जे ई नेपालमे राजनीतिक उथल पुथल मचल छै जे पश्चगामी देखल जा रहल छै, अर्थात जे नेपालमे भूत भऽ चुकल अछि, अर्थात इतिहास बनि चुकल अछि जे राजतंत्र, ओहिके पक्षमे हजारों नागरिक सड़क पर उतरि रहल छथिन। ओसभ एहि किसिमके भाष्य निर्माण कऽ रहल छथिन जे नेपालके स्वर्णिम समय राजतंत्रके समयमे छलैए, गणतंत्र एलाके बादमे नेपाल बर्बाद भऽ रहल छै, चौतरफी रूपमे बर्बाद भऽ रहल हुनकर सबके एकटा तर्क छै आ ओहि किसिमके भाष्य निर्माण कऽ रहल छथिन, जाहिके विश्वास बहुते गोटे करहु लागल छथिन। ओना राजतंत्र आब नेपालके लेल पश्चगामी छै, अधिकांश व्यक्तिके इहे तर्क छनि, जखन कि विकासके एकटा सिद्धांत होइ छै प्रगति, वृद्धि आ सकारात्मक परिवर्तन, जे हरदम अग्रगमन मात्रे होइ छै। मुदा की राजतंत्रके लेल आवाज उठेनाइ अग्रगमनके रास्ता छै अखनके विषयमे आ अखनके जे समयमे? तऽ बहुतो गोटेके ई कथन छनि जे राजतंत्रमे नेपाल घुरनाइ पश्चगामी एकटा डेग हेतै, जाहिके बहुते गोटे विरोध सेहो कऽ रहल छथिन। ओना राजावादी दल सब, राजावादी नेता सब राजतंत्र घुराबऽ जकाँ आंदोलनमे उतरल छथिन। हुनकर ओसब नागरिक लगमे एकटा गलत भाष्य निर्माण करऽके प्रयास कऽ रहल छथिन जे राजतंत्रके समयमे जे विकास नेपालमे छलै से गणतंत्र एलाके बादमे नीचा झड़ल छै, गणतंत्र एलाके बादमे देश बर्बाद भऽ रहल छै। ओहि किसिमके भाष्य निर्माण कयल जा रहल छै, जकर पछिलका उदाहरण राप्रपाके अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन जनकपुर धाम आबि कऽ तिरहुतिया गाछीमे जे मंतव्य देलखिन ओहिके लऽ सकै छी। हुनकर कथन छलै जे गणतंत्र एलाके बादमे भ्रष्टाचार बढ़ल छै, महगी बढ़ल छै, देशके जनताके बहुत बेसी कर तीरऽ पड़ि रहल छै, जीवन स्तर नीचा झड़ल छै। राप्रपा अध्यक्ष लिंगदेन के ओ मंतव्य के काटऽ लेल तऽ तथ्यांके देखऽ पड़त आ जाहि किसिमके भाष्य जे निर्माण कयल जा रहल छै राजतंत्र नेपालके लेल स्वर्णिम समय छलै आ गणतंत्र बर्बादीके दिशामे लऽ जा रहल छै नेपालके, आ एहिके जवाब खोजऽ लेल 2046 सालसँ लऽ कऽ 2080 साल धरिके तथ्यांकके देखऽ पड़त। 2046 सालमे यूएनडीपी के एकटा अभिलेख अनुसार नेपालके जे मानव विकास सूचकांक छलै से 0.399 रहै, जे 2080 मे आबि कऽ यूएनडीपीए के तथ्य एकटा अभिलेख अनुसार दोब्बर भऽ गेलै, अर्थात 0.601 पहुँच गेलै। अहूसँ लगै छै जे पहिने जे मानव विकास सूचकांक छलै नेपालके ओहिमे दोब्बरके हाराहारीमे वृद्धि भेल छै। तहिना जीवन स्तरके जे बात करबै तऽ 2046 सालमे प्रत्येक 1 लाख जीवित शिशुमेसँ 850सँ बेसी मायके मृत्यु होइ छलै जखन शिशु जनबै छलै, जे आब आबि कऽ 151 पर झड़ल छै 2080 के तथ्यांक अनुसार। अर्थात मानव विकास सूचकांकमे इहो सब देखल जाइ छै, जखन कि शिशु मृत्यु दर सेहो ओहि समयमे उच्च छलै, जे 150सँ बेसी शिशुके 2046 सालमे मृत्यु दर छलै तऽ ओ आब झड़ि कऽ 22 पर आयल छै। तऽ ई एकटा विकासके क्रम देख सकै छी जे अहू हिसाबसँ नेपाल राजतंत्रके समयसँ नीक छै। शिक्षाके जे बात करबै तऽ नेपालमे 2046 सालमे 14,000 विद्यालय छलै, जे आब आबि कऽ 34,000 पहुँच चुकल छै, अर्थात दोब्बरसँ बेसी विद्यालय संख्या नेपालमे छै तऽ 1400सँ बेसी कॉलेजके स्थापना सेहो छै। शिक्षाके जे प्रतिशतके जे बात करबै, शैक्षिक दरके जे बात करबै नेपालके, तऽ 2046 सालमे मात्र 33% नेपाली शिक्षित छलथि, तऽ 2080 अबैत अबैत ई 76% पहुँच चुकल छै। शिक्षाके हिसाबसँ सेहो देखल जाय तऽ नेपाल राजतंत्रके तुलनामे गणतंत्रमे आबि कऽ प्रगति केने छै। आब अर्थतंत्रके जे बात करबै तऽ बीतल 35 वर्षमे नेपालके अर्थतंत्र 11 गुणासँ वृद्धि भेल छै। 2046 सालमे 4.44 अर्ब डॉलर अर्थतंत्रके आकार छलै, जे 2080 सालमे आबि कऽ 43.67 अर्ब डॉलर पहुँच चुकल छै। तहिना जीडीपी कुल ग्राहस्थ उत्पादन के ई 35 वर्षके जे बात करबै तऽ 15 गुणासँ वृद्धि भेल छै। 2046 सालमे 3.62 अर्ब डॉलरके जीडीपी आब आबि कऽ 43.67% अर्ब डॉलर पहुँच चुकल छै। ओहिके बादमे भौतिक प्रगतिके हिसाबसँ सेहो देखबै तऽ बहुत ज्यादा नेपालमे परिवर्तन भेल छै। मुदा राजतंत्र समाप्त भेलाके बादोमे गणतंत्र एलाके बाद जाहि हिसाबसँ प्रगति होबक चाही से नहि भेल, ई आरोप कतौ ने कतौ सत्य सेहो लागि रहल छै। किया तऽ बेरोजगारी दर जे छलै नेपालके ओ समाप्त नहि भऽ रहल छै। रोजगार सृजनाके स्थिति देखबै तऽ एकदम कमजोर छै। नातावाद कृपावाद जाहि हिसाबसँ राजतंत्रके समयमे छलै ओहि हिसाबसँ गणतंत्रमे सेहो देखल जा रहल छै जे नातावाद कृपावाद छै। ठीक ओहिना राजतंत्रके समयमे जाहि हिसाबसँ भ्रष्टाचार छलै, भ्रष्टाचारमे सेहो कोनो किसिमके कमी नहि आयल छै। ई किछु कमी कमजोरी गणतंत्र एलाके बादमे देखल जा रहल छै, मुदा तुलनात्मक रूपमे देखल जाय तऽ नेपालके लेल गणतंत्र आ राजतंत्र ठीक कि गणतंत्र ठीक, ई बहसके तथ्यांकके हिसाबसँ देखल जाय तऽ नेपाल गणतंत्रके समयमे बहुत ज्यादा प्रगति केने छै।